कतौ से लाउ पैसा, हमरा ओसे नहीं हम मतलब। हम अपना बहन के बियाह में फ्रिज, दराज आ एकटा सोना के कान में का देबै त देबै। तऽ हम कथी कहै छियौ, अपन जे घर में दूगो भैंसी ओहो खोलि के दऽ दही गा। कैला भैंसी के रखे है शहर में? आँय? हमर बहन रहत शहर में कि गांव घर में रहते? हमरा जी का गवार जरे बियाह क क ई गे शौक जे भारी हो तोहर। हे, जे काम से अछि से काम से चलू त। चल न, चल न, बिलता के छोड़ लेबे। चल जाय, पैसे उपाय नहीं होई एकरा भूते। भैया हो तो दिमाग ना असगरवा भैया, असगरवा भैया। साका ले दारू पी बुझाई। असगरवा भैया, हम छी रूपचान। के? रूपचान, रूपचान। कतऽ जा सारा, कतऽ जा? या पछाड़ी में भैया। अ, रूपचान हमर कन्या। तोहर परिवार हौ? हाँ। बट पी लेने है बुझा, बाप जिंदगी में पहले बार पी के। नहीं नहीं, कौन काम से आला? आ कहलिए भैया। हाँ, तू आया बैठ, कन्या के बैठो। आई कथी भेलो? कन्या केना चौकी? ओ हाँ हाँ, कन्या तू केना बैठबो? सही बात। बियाह कथी, दुलरी साइर के बियाह है। हाँ। तो ओकरे में त हे तो 2 लाख रुपया चाहिए, नहीं नहीं, 4 लाख रुपया चाहिए। 4 लाख रुपया? जबान घिच लेबो तोर जबान। अये बैंक हो। सुनो ना भैया, हम मुगी बना ना के तोर परिवार कला के जोर हो, वो ना जब बच 4 लाख रुपया बैंक हो रे। ओकर बाप देखने 4 लाख रुपया, हम कहलिए कथी 30,000 रुपया दान हमरा, 30,000 रुपया। 30,000 रुपया? हाँ, 30। ये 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 30,000 में फ्रिज के नंगरियो नहीं होत, नहीं लेबे हम 30,000। है? चुप पहले ना। दुनु अरे छोरा, दुनु परानी जो अपने पहलवानी के वो मरता भैया। ओकर बात छोड़न भैया, 30,000 रुपया तू हमरा दा आ हम तोरा ई महीना वित्तीय हम तोरा दे देबा। 30,000 रुपया हम कर्जा ना लगबै छी। 30,000 में कथी करबै, कथी करबै कहू त? हाँ, बे, तू चुप बे, चुप बे, हम की करबे नहीं करबे हम जान छी, तू चुप, मुंह में तला मार। 5 रुपया के फ्रिज दिया, 5 रुपया का दराज दिया, 5 रुपया का चानी दिए। भगवान। 5 5 रुपया के। नहीं तो अपना परिवार के मुंह बंद करबे कि हमें पर मुंह के कहीं खोल लो। दान हमरा 30,000 रुपया। 30,000 रुपया नहीं, 30,000 रुपया कहीं कर्जा लग लिए रे। तो कर- तोर परिवार सही बात काय कर। उछल पर, उछल पर वाली है। उछलने पर वाली छोड़ ना। उछल पर वाली है। वो बारी में ठीक बा। है, लागे घोंघाट कर आ, कलिया, भौजी, ये दिया, भौजी। कनियो आयल है। बैठू ना भौजी। बैठू ना। आ, कलिया 30,000 रुपया दून कनी सार के बियाह है। रे पैसा हम लगबै छी, हमर परिवार न लगबै छी, बुझले कि न? 30,000 रुपया हम न लगाबो। कहीं न भौजी कनी। ये दीदी, दाम है घर। कर्जा नहीं कहियो, 30,000 रुपया कहियो, 2 लाख रुपया। गे मां गे, गे घर वाला कहे 30,000, हम बहू कहे 2 लाख रुपया। 2 कते लाख लेबे? लेबै, लेबै, ले। भैया। चप्पल निकालियो हम। है तो दुनू प्राणी हमरा घर से बेघर अथी निकाल। आ कहलिए भौजी, 30,000 रुपया के माते जरूरी मौगी बनाते आगे बढ़ से है। दाना दियो 30,000 रुपया। तो 30,000 रुपया हम कौन मुझे देब? 30,000 देखी। अब हम काज कथी भेलो? नहीं नहीं, कथी भेलो? हम 30,000 रुपया बुआ न लगाबो, लेबे 50,000, 50 लाख देबो कम से नहीं, कम। 50 तक बात बुझा। ये दान जतबे के जरूरी रहती देखिए, ओतबे नहीं मौगी मौगी आई गुगली है, मौगी अनुसार हम रे, खर्चा रे। कर सकब। सुन। हैं? मान गेली तोरे बात, 50,000 देबो कम से कम, 50,000 देबो। हाँ। लेकिन हमरा एके बेरी पैसा चाहिए, ठक के 1 साल पर पैसा चाहिए। 1 साल दे दे। हाँ, विचार ले। 1 साल पर हम कहीं दोसर महाजन न लागी। आय की करू? जानै छियै हम। कला पूछ छियै। दूर बहिन, तू तोरा हम पूछबे नहीं कर। सुन। तोरा देबो भैया, 1 साल से हम एको दिन बेसी नहीं होई देबो। हाँ, जेने हम थूक लगा के पैसा गनबो तेने थूक लगा के पैसा गन के देबे पड़तो। देबो, देखियो भौजी, बुरे लिए कहियो यार। नहीं, ये ई है जे तो जब देबे पैसा लेबे के बड़ चीनी है, लेकिन तो पैसे इंसान के आउ लेकिन नहीं चीनी अरे जात हो। व्यापारे हमर हुए है, 1 रुपया से 3 रुपया कमाई छी हम, तो हम चलो, केना चलो। के चीनू? जमान दिले चले पड़तो, 50,000 देलियो। तो धरन रुपया धरन संग में चलो ना। अरे हम रुपया धले छी घर में, दराज खुजल है। चल जाओ ना, खुले हब। तो चल दे देवान जी के लग पाखर का चिल्ला, चल हम अबू पैसा लग। ठीक है, ठीक है, चल। जाओ, जाओ। धन्यवाद भौजी, धन्यवाद। धन्यवाद करै छी। चलो, चलो। टाइमे पता दे पैसा। 50,000 के 50,000, चलो। देखी तो गई 50,000 से नहीं होता है। गे माँ, गे माँ। मन जरा के छोड़ देला। कैला तू आई गुर्रे से कथी भेलो आप? 50,000 में तू हमरा शौक श्रृंगार करवा देबे, लहंगा कीन देबे, हमरा कोनो चीज करा देबे कि हमरा बहिन के बियाह में कथी देबही से कह। आय कहने छली दराज, कहने छली नाक में का, कहने छली सोना के कान में का, आय कहने छली अपना तोरा बियाह में बहिन गई हम अपने से डीजे बनवा देबो अपन पैसा के, उ 50 ना बाकी करे दियो हटाओ। गए गए 50,000 रुपया के मुंह कान हुई ही। 50,000 रुपया में तोरा बहिन के फ्रिज, नाक में का, कान में का, झुमका, डीजे मीजे सब भज तू टेंशन करा ले तू। रखकर फुट्टा 50,000 में तोर बाप पूर्ति कर तो फ्रिज दराज सोना के कान में का नाक में का आय। हे गए तू हमरा बेसी दिमाग नहीं चाट। तोरा बहिन के बियाह हो, तोरा मतार के श्राद्ध नहीं हो, जो तोरा जिम्मेवारी रह तो सब चीज भोज भतर कर के ओ हो हमरा मतार के श्राद्ध पहले अपना बाप के सोच ना आय, अपना बाप के जब बाप खियाबे ना दीदी से सोच। तो गई तोरा कोई कुछ नहीं जान छो, 50,000 से कुछ नहीं होता। अगर अगर 1 लाख रुपया के इंतजाम नहीं भेलै तो 50,000 में आग लगा देबी। रे भाई के 50,000 ले ले तो सार हमरा भक भक सुझाइया आ तोरा 50,000 से पुगबे नहीं करतो। मर्दाबा के खटे खटे जान जाइया, मौगी के फुटानी करे कोनो परेशानी नहीं बुझाइया। रे कूलर आनि दियो ठंडई है। कथी कहियो भैया, हम ये कथी परेशानी तू कहबे, ये तो बैठल छे परेशानी ल कइली, लेकिन कह के हॉस्पिटल ही परेशानी लगे किनली की रे। अब तोरे एगो देखलियो भल मन आदमी तोरे ला अइलियो। हां त कह ना, काम के बात कर ना भैया। कथी कहलियो, 1-1.5 लाख रुपया देता ना हिस्सा चलि आयल है कि विदेश के हाथ खाली है। ए हाथ खाली हो तो तोर हाथ भर ले कैला रही छु रे। विदेश के लागी तू पैसा लेबे ले आ देबी कोनो बाव घर से विदेशिया के पैसा तैसे नहीं छे, निकाल ऐसे से। कथी कही भैया, कथी कहबे तू रे? मजबूरी हमर बुझा, मजबूरी तोहर नहीं बुझबू हम। हमरा पैसा तू हमर दियाद छे नौके छोरा लेबे। ओ गांव घर के भैयारी छे हम नहीं, कोई नहीं छी दुश्मन दुश्मन। ला ला तोरा नहीं दिया के मन हम बुझ गेलियो। हां अब हमहू विदेश से कमा के ना, हां तो देखियो तोरा हमहू देखा देबो। इहो रुतबा रहती हम वाला भागले की ना देखा देबो रुतबा के सार बनाबू हम। चश्मा पहनै छे अब ये बुझा छु मोतियाबिंद के बीमारी, अब विदेश से आबे तब तब तो पूरा रात रोशनी गायब। सार चश्मा पहन के धमकी दे, एक आदमी जिम्मेदारी है ये पैसा दे से विदेश सार विदेश से ओना ते पैसा पूरा ले छै सार नहीं त है टेंशन देने है। लोग बिजनेस व्यापार करे लागिले ना भाई देबू हम, शादी बियाह करे लागिले, जमीन जथा किने लागिले कि विदेशिया सारे ये सब पैसा लगे जाए ओए छोरी मोगी में बहस जाबे। पढ़ल लिखल छे? कहन कहन तोरा 50,000 रुपया लेने रहे। हां तोरा एक के बेरी 80,000 रुपया भ गेलो। हे कनी बेसी नहीं भेलै भैया। बेसी केना भेलो, हम सुपते ले छो कि बेसी भा गेलो। लेबे दिन में तो 3 लाख रुपया मांग करो अभी तो। अच्छा एतबे रुपया में देबे के लागी तोरा सब गलती हो जो। हो हो त ई हमरा जोरे नहीं छली त कमे रुपया बतेल, तू एते रुपया केना बतबै छ रे? ले के तू नाकर नौकर नहीं कर। तू 50,000 रुपया लेने रहे। हां 50,000 त लेने रहिए। 50,000 के देखी ब्याज कते भेलो, जमा 80,000 रुपया हौ। हो त 30,000 रुपया केना भ गेलै ब्याज? 30,000 केना भ गेलो, खेना बैठ के भ गेलो। चुपचाप भला आदमी के काम तो पैसा दे आ नहीं तो जे घर घरारी हौ, घर घरारी हमरा नाम से लिख आ खाली कर घर घरारी। भैया बात बुझा, घर खाने एकरा नाम से घर घरारी लिख। आ तू मुंह बंद कर। ए परिवार के काहे बेसी अथी बनै आ तू कनिया से कनिया जगह रहा, मर्दबा मर्दबा के बात होय छै। सुनन भैया तू त गांव घर के लोग छा, बुझे छ रूपचनमा के अवस्था केहन है। हां त ओहि अनुसार से कनी लहना, ओहि अनुसार से कदी हम एगो कहै चमड़ी जाय त जाय, दमड़ी नहीं जाय। बाप रे बाप बाप रे बाप, मतारी के मतारी नहीं करा। चुप चाहे कनिया के तू चुपाबे कि ना? चुप ना मार दे मार दे, हम ही जाय छी तो जेना फरिया रखना। रुक न रुक न, बात बुझ न पहिले, अस्थिर से महाजन से अस्थिर से बात करऽ पड़े। नहीं तू कह रे रे तू कर्जा फरिया बे रे कि तोर परिवार हमरा पीटे आला। ना ना पीट हम सब के ला बाटे ने बची तू पीटा वाला रहत त पीट देती। देखी देखी देख अब तो तोरा हमरा अहाँ चुप रहो, अभी हमरा बीपी हाई होइया। चुप ना, उर्वटा में पैसा त उने मजा एलो रे। 1 मिनट बाकी हो, 4 बजे में आइयो के ब्याज लग जतो। सुन भैया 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 गोर लगे छिया, तू त बात बुझा न। सुन बौआ गोर लगे छै अलग बात है, हमरा गोर नहीं लगे। हमर पैसा 15,000 रुपया ला ला। कथी के रे? कथी के? 50,000 रुपया कथी के? हमर चुपचाप जेते ब्याज भेलु पैसा लगे, पैसा लगे। ए घा ओते अथी के बात हमहु नहीं जानै छियै। तोर पैसा कोन पैसा जानबे नहीं करै छियै। पोखरा उतार के ल लेबौ। ए अब कागज नहीं देखै है, जाओ कथी कर लेब, चलिए नहीं दूध चल कागज पर कुछ नहीं होई है बुझलिए। कभी नहीं लेने छी धवा त नहीं लेने छी। जा त तू कनका, जा त कनका केना छोरा के लके चल जाइ छो। केना? हां तू जा लुत्ता ए देखबा तो देखबा या चल एली कत गेल चली। हां पैसा ला लेलक आ पैसा लेला के बाद अभी किछ किछ दुनु अहाँ के 50,000 रुपया लेने छली, हम लेने छली। अमर भैया चलेला। तू तो पढ़ल लिखल छा, तोरा हिसाब तो जोड़ल अभी। कहता हम 50,000 रुपया ले ली आय, आई हमरा का एक साल में 80,000 रुपया दिए पड़तो। कहता पढ़ल लिखल छे इहो तोरे मानु जो हमहू तोरे मानु देख ले हिसाब जोरे ने ए, हम ठीक है ठीक है, हम देख रहल छे। सुपर हम लेबे ना करबे पचास सुपर हजार आ ब्याज पाँच हम पाँच 50,000 लेने छी, 50,000 लेने छी, हम झूठ नहीं बजवा। है तो ओकर हिसाब तो ठीके है। हाँ। 50,000 के 5 रुपए के दर से हाँ। एक साल के 80,000 नहीं भागल है। 30,000 रुपया ब्याज भेले कि नहीं भेले? 30,000 रुपया हजार रुपया ब्याज। आयो कते रुपए ब्याज का लगा? 5 रुपये। 5 रुपये। हाँ के ले या 5 रुपए ब्याज ओना नहीं कर, जैसे एकटा फुट्टी कौड़ी नहीं देबो हम देखला से करबे बियाह। आपके बुझ चलिए हने करते हैं? भैंसुर नहीं रहते तखने छठिया रात के माथा पर साड़ी धरबे कि नहीं धरबा? कहले धरबे नहीं। धरबे कि नहीं धरबा? धरबे कि नहीं धरबा कि नहीं धरबा? झगड़ा नहीं, बढ़िया बात कहे तो झगड़ा करे लाओ। की छै? रूप चंद त जे भेलै से अहाँ देबी ना। देखो देखो मर्द अरे मर्द 5 रुपया से 5 गो पाइयो ने कम नहीं, 5 रुपया हमर ब्याज चली तो चली। तू चुप। आयो तू कह हमरा 5 रुपया ब्याज कत चले एखन? है तो चले कतौ? 5 रुपया में सुना सुना एक मिनट। असगर वाला चली छै, असगर वाला दौड़ी छै। सुना ना हमर बात सुना, 5 रुपया नहीं चले है तो ई जे कागज बनेने है तमे तो 5 रुपया लिखल है ना। लिखा है। हम 5 रुपया कहना ही नहीं छियै। तो अंगूठा छाप कत से लगा देबो? हाँ। हाँ। अपने मने तोरा घर में जाके लगवा लियो। हाँ। देख लेकिन ई बड़का अन्याय करै छै तू सब। पैसा जेहने लेली तेहने अखन दे। हाँ, नहीं ते घर घेरा लिख ते उ सब पैसा हम दे देबो। लिख घर घेरा ए सुनो हमर बात, हम नहीं जानै छी ई मुच्चिरवा के है, हमर घर वाला नहीं है, बिना बुझले सुने छाप लगा देली बापे पुते। हम नहीं जानै छी, तू फरियावत रह, गए, बाप गए। जिंदगी में फरियाई है। गई तो वो नकेला बैठ छै। ए हम पैसा जाइ देले छियै के की मन में है? अपन फरियावत रह। गई गेल लाओ गई गेल लाओ गई। जीवन संगनी गेल लाओ। 80,000 तोरा रुपया लगबे करतो, एमे 4,000 5,000 एम्हर ओम्हर भऽ जेतौ। 4-5 पाइयो न छोड़ भाई। ये, एकरा एकरा अमर बौआ, अगर नहीं देते ना तो अखने एगो अथी का कैलिए। हाँ। पंचायती बैठा गई। हाँ हाँ हमरा दोसर पंचायती एकर पंचायती एक मेरे जिला में। भैया कहिया देबे बोल? 3-4 महीना के समय दे। 3-4 महीना के ब्याज फेरो लागि जेतौ। आँय? आ कागज चेंज सेहो करे पड़तौ। तो कनिका विचार करके बाजा दोसर महाजन न लागी हम। तू कनी अपने हिसाब से कहना कर। असगोरा भैया। हाँ। हमर बात सुना। का? तोरा हथकड़ी लगतो। हाँ? हाँ हथकड़ी लगतो। हमरा हथकड़ी? हाँ तो तोरा नहीं तो केकरा लगते हथकड़ी? कथी लागी रे? इल्जाम में हमरा घर वाला हथकड़ी लाग जेती हमर। नहीं नहीं हम कहै छी 5 रुपया ब्याज कत चलै छै? 5 हाँ, हाँ। रुपया ब्याज? हाँ? 5 रुपया ब्याज चली ना। 2.5 रुपया चले, 2 रुपया चले है, 3 रुपया चले। ओए, तू गेलक रे चढ़ाबै छी रे? हाय। बात मान गेल छलैया। हम चढ़ाबै छियै। जहिया जे तू एकरा पैसा देल ह तहिया तू कहने रह कि 5 रुपया हम लेबो ब्याज। नहीं नहीं रहे हमरा कहने। हाँ। कहने नहीं रहे हो। एतबे भलाई हो कि जे हिसाब क के दै छो तै में मान जा, आ नहीं तो जाके ई सबसे पहले ये जिला हम प्रहरी निवेदन कार्यालय। देबै, हम निवेदन देबै आब। सुन ना सुन ना। कथी? आये, निवेदन तो उ हमरा देते ये। नहीं नहीं ना ओकरो परिवार बज देली तू बर बजे छै। कथी? रूपचंद भाई सुन ना, अब छोड़ ना पुलिस प्रशासन के आ, जे देबे से ला ना ल लै छी, छोड़ ना केला। नहीं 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 हाँ, नहीं तोर पैसा नहीं जाने छी हम। सुन, हाँ, हाँ। तोर पैसा नहीं जाने छी हमर दे। अच्छा ले 5,000 छोड़ देलियो। नहीं हम 1 रुपया नहीं जाने छी। 10,000 छोड़ देलियो, 10,000 छोड़ देलियो। ब्याज 1 रुपया नहीं देबो। ब्याज 1 रुपया नहीं देबो, मंजूर है तो ये कह। मंजूर केना होतै? नहीं मंजूर तो 1 रुपया ए, नहीं। मंजूर है मंजूर है मंजूर एक रुपया नहीं हमरा ना, ना, देबै, ब्याज है, ब्याज है। मतलब जे है से मुड़े देते, मुड़े देते भाई। हाँ, तो चल आब दै छियै। हाँ, चल। डबल लऽ के आयल छी हम। चल चल आब। चल बल इमहर आउ ना। जे हाथ से सात सात फंसा देत। कथी के पढ़ी में 5 रुपया कैले गेली लिखाबो अरे कागज में? छोड़ू ना, हम तो सोचली कि कमा है कमा लै छी। आब ई छोड़ा अमरबा ओकरा बुद्धि दऽ देलकै तो जे सुपत ब्याज लगी तोरा से जोड़ा के छले हम करी तो कहलिए भाईजी छोड़ा बुद्धि नहीं जाए छै, अभी मौका के ओकरे फायदा कहै है लोग सलाह वाला से बिला। चल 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 आहा।